पता तोड़ी देखियो भाई जी है ना, पबनी में लागी है ना। देखियो हमारा गांव के कते आदमी सब दादू सब अपना अपना घर वाली के लेके देखियो ओ गांव से है ना आए एगो गढ़ा में पूजा करे के लेल एगो है ना धागा बांधे वाले केना बांध दो जाति में लेते हैं। नमस्ते नमस्कार साथी सब, फिर से स्वागत कर छी हमारा YouTube channel and no दर सोशल मीडिया अकाउंट पे। तो आज देखियो हमारा गांव घर में है ना, आज 26 मई है, आज वट सावित्री पबनी है महिला सबके। तो कनी सबके है ना लेके जाए छी हम हमारा गांव से लक्ष्मीनिया से गढ़ा है ना पूजा करवाने के लिए। हमारा घर से हमार भतीजी हवा आ वो दियाद सबके भौजी सब है, सब भौजी सबके लेके जाए। एक बेर जी पूजा है ता देखाए की की होई। आ ना उमर देखो एगो भैया भौजी जाए देखो। फाइनली साथी सब है ना अभी हम गढ़ा आ गेल छी। देखियो महिला सब है ना एमे पूजा आराधना कर रहल हब। हाँ हाँ पता तोड़ी देखियो भाई जी है ना, पबनी में लागी है ना पता तोड़े पड़े तोड़ दो यार लाल लाल ले ले। देखियो हमारा गांव के कते आदमी सब दादू सब अपना अपना घर वाली के लेके देखियो पूजा है ना स्टार्ट भ गेलै। आज 12 बजे से है ना स्टार्टिंग रहल, 12 बजे से ऊपर से टाइम में। आप सुनना चले के पल को ई जे पबनी हब, ई पबनी है ना खास करके शादी करे वाला महिला सब है ना मनायल जाए है, तो वही आदमी सब खास करके है ना पबनी मनाबिया। देखियो एगो दूगो जोड़ियो सब आयल हो एमे पबनी करे के लेल, अपना अपना घरे से है ना धागा उगा लेके आ गोंत में बांधे पड़ी। देखियो और आदमी सब आइए रहल। देखियो और गांव से है ना आए एगो गढ़ा में पूजा करे के लेल और सब आदमी गढ़े के ना लक्ष्मीनिया सबके गांव के आस पास के आदमी सब है ना सब पूजा करे आए। देखियो हमार भाभी बाइक गेल। देखियो एगो है ना धागा बांधे वाले केना बांध दो जाति में लेते हैं। कुछ नहीं बोल सकता। नमस्कार अंकल। देखिए पूजा में कथी कथी है। देखियो आदमी सब है ना, अभियो आ रहल है पूजा करे के लेल भोजपुर दिशा से। देखियो औरो गोरा पूजा करते हैं, और गोरा सब है ना पूजा करके है ना संपन्न कर ले। आ ई आदमी सब अभी है पर वट सावित्री पबनी है ना, खास करके विवाहित महिला सब मनबिए, खास करके अपना पति के लेल है ना दीर्घायु के लेल और लंबा उम्र के लेल है ना मनायल जाइए और स्वास्थ्य के कामना के लेल है ना मनबिए। खास करके महिला सब है ना अपना पति के लेल है ना मनायल जाइए, ताहि के लेल है ना आई के पबनी है ना मनबिए। एहने बोट विवाह सब है ना एगो धागा लेके पियर चाहे लाल आ वैसे है ना बढ़िया। और पूजा में सामग्री सब बहुत किस्म के है ना, फल फूल रही है और बेना लेके है ना, बेना लेके अपना पति के डोलावित रही है, मतलब हवा देते रहे पंखा। एक दिन बेना डोलैला से न होय, साल भर है ना बेना डोलावे पड़ले, पेन करे पड़ली की मतलब व्यवहार बना के रखे पड़ली अपना पूरे फैमिली में। आई के दिन है ना पूजा है तो बेना डोला दियो, बाद में है ना बेलने बेलने मार रहे हैं, काम न करे पड़ले, मतलब सब डोला है ना मिला के सब काम करे पड़ले। आई के ब्लॉग है ना इतना ही तक रहत, मिली छी नेक्स्ट ब्लॉग में। Thanks for watching this video, मिली छी नेक्स्ट ब्लॉग में। जय श्री राम।